छोटी ननदी, बलमुआ कैसे तेजब रे छोटी ननदी। हमार जिया डोले रे छोटी ननदी, हमार जिया डोले रे छोटी ननदी। सजनवा कैसे तेजब रे आ छोटी ननदी। बढ़िया के एक बोझ काटि लेबै ताकि 2 दिन फ्री भऽ जेबै, वरना हर दिन हम परेशान रहै छी गाय माल के लऽ कऽ कि जेव नहि काटि के लऽ लिअ, जेव नहि काटि के लऽ लिअ। सब आ वो वाला अहाँ से लड़ाइ भइत रहै है। रे झूनालाल छै रे, झूनालाल रे, बाबू मरि गेलो रे। सिंगरवा सब तेजब रे छोटी ननदी, सिंगरवा सब तेजब रे छोटी ननदी। बुझक बुझक कहाँ गेलै झूनालाल? ई कोन बाध में छै? बुझक बाबू एकर मरि गेलै, ई किम्हर छै? अते के कुट्टी काट के तब तक माल के दऽ देबै, किया फेर बेरिया टाइम में चलि एबै दुनू प्राणी काटे ठीक छै, ठीक छै, खाना झूनालाल खा के ए रे बता कहीं के नहीं तऽ हम तोरा भरि चौरी में खोजि रहल छियौ, तू एतऽ छै? इम्हर आ, ऊपर आ, भाईजी ऊपर आ जल्दी। की भेलै भाईजी? रे रे तू घासे भूसा में लागल रहबिही? एतऽ तोहर बाबू मरि गेलो। बाबू मरि गेलै? हाँ। बुढ़वा मरि गेलै? बाबू हो बाबू, गंदा मरि गेलै हो बाबू। कन्ना खींची बाद में करिहे, लाश जे छै से पड़ल छै हमरा बथान पर में, चली, ओतऽ कोई नहि छै लाश लग में, चलिए चली जल्दी आ। बाबू हो बाबू, गंदा मरि गेलै हो बाबू। आ जिंदा में बाप के पूछै नहि छला, हमर लाख बाद बाबू हो बाबू, ए बपहारि कटै छै रे बपहारि। कई दिन से बुढ़वा घोसै चलै है, कहलकै कनिया अपने बनाबै छै चाय, अपने पी लै छै। आँय तऽ कहलियै कि जाइ छै बुढ़वा के चाय दऽ दै छियै एक कप, एक कप हम पीलियै, एक कप बुढ़वा ला बना के लेलियै। भाईजी भाईजी कहलियन उठत ना, चाय पी लेत ना भाईजी। बुझौ तऽ कखन से बुढ़वा के उठाबै छै, नहि उठै है, चाय ठंडा भऽ जेतन ना, नहि नीक लगतन भाईजी। हाँ हाँ, जिंदा में कहियो चाय नहीं पूछलिया, मरला के बाद तू जे छै से चाय पियाबै ले एली हम। केकरा चाय चाय केकरा चाय ला पूछै छी तू? के मरि गेलै हँ, केकरा दिया कहै छी? दिमाग नहीं छौ, बुढ़वा मरि गेलै ने मरल के चाय पियाबै छी ही। बुढ़वा मरि गेलै? हाँ बुढ़वा मरि गेलै, आ मरि नहि गेलै बुझी, बुढ़वा तैर गेलै सब दिन के लिए। बुढ़वा मरि गेलै गे। बुझही तोरा कोई नहीं लगतो, हमरा कोई नहीं लगतो से बफार कटै छी। आ जेकर ससुर छै से देखी ने हैया गोदी मारि कऽ देखै छी, आ केना ने बुढ़वा मरतै? ने कहियो खाय लए दै छलै, ने कहियो जे छै से रहऽ दै छलै हन घरमे। हैं बुढ़वा काहि काटि कऽ मरलै हन। हैं खाइ खाइ बिना हरदम बुढ़वा अबै छलै तऽ कहै छलै बौआ रो हमर पुतहु जे छै से रंग बिरंग के तरि भुजि कऽ खाइए आ हमरा एगो रोटी तक नहि दैए खाइ लए। हमरा बथान पर बुढ़वा हरदम रहै छलै हन, हमरा लए घरसँ खाना अबै छलै हन तऽ ओहिमे सँ बुढ़वा के हम कनि दऽ दै छलियै जे खा ले काका। आन के आन देखै तऽ लोक के कना जाइ है। आँय तोर अपन ससुर ह, एको रति आँखि से लोरो नहि टपकै है, केहन घट्टर छै। आँय हे हर मौगी कहीं के। आ तू मरि गेलौ बाबू, अब केना हम रहबै हौ बाबू? कहावत में नहीं छै कि जिंदा में तोशक तकिया ने मरला के बाद पलंग खटिया दान करै छै, सेहे ई भऽ गेलै बेटा, सेहे बेटा ई छै। जिंदा छलै तऽ कए बेर बुढ़वा के अबै छल अपन देखै लए? हम तऽ देखै छलियै, देखभाल करै छलै, हमर कनिया छै से नहि देखभाल करै छलै। हे यौ बुढ़वा तऽ मरबे के मरबे केलै कि मालो जाल के मारबै? चलू ने कुट्टी काटि के दै छियै। बाबू, लऽ लिअ जाउ, चलू। कुट्टी काटि के माल जाल के दऽ दे। बुझी गई। आउ जल्दी। एतऽ लाश पड़ल छै तऽ कुट्टी काटै लए जा रहल छै। आउ। रौ भाइ, बुझहक बुझहक जेकर घर के जे छै से जेकर पर परिवार तेकरा कोनो धैने छी करने, हम तू दर दिया तऽ एते कथी लए बफारि कटै छियै गई? रे बौआ कहलियो ओकर बड़का हे पुत बेटा भगवान। पुतहु तऽ ओहन भइए गेलै। केहन निर्दयी मौगी भऽ गेलै गे, हैं अपनो गेलै आ घरो वाला के लऽ कऽ चलि गेलै। यानी माल जाल के कुट्टी के पड़ल छै, बुढ़वा के लाश केना जरतै, केना की हेतै, ओकरा बारे में एको बेर नहि कहलकै। एकर बड़का बेटा पुतहु के धन फिकिर नहीं है, कम से कम छोटका के जाके कह दे छोटका छोटकी के जे बाजार में डेरा छोटका डंडा के लऽ जाके के कहिएगा, रहिए। छोटका के जाके कहिएगा, उ सर तऽ और खत्म छै, और खत्म छै। ओकरा नहि पता छलै कि बुढ़वा बीमार चलै छै। हैं एतऽ रहिए बाप बाप नंग में रहिए दुनू प्राणी, सर अपना गांव घर में अपन जर जमीन छोड़ कऽ घर दुआरि छोड़ कऽ बाजार में डेरा डंटा लऽ कऽ रहैया। अरे बौआ नहीं कहबी तो ओकर छोटका बेटा पुतहु नहीं कहतै कि हमरा गांव समाज के लोग कोई नहीं कहलक हँ। आँय आ बाप मरल है, मुख अग्नि के देते? छोटके बेटा पुतहु न देते। एकर बड़का बेटा पुतहु के धन फिकिर नहीं है, कम से कम छोटका के जाके जाकऽ कहिएगा, छोटका के जाकऽ कहिएगा। उ सर तऽ और खत्म छै, और खत्म छै। ओकरा नहि पता छलै कि बुढ़बा बीमार चलै छै। हैं, एतऽ रहिए बाप बाप नंग में रहिए दुनू प्राणी। सर अपना गाँव घर में अपन जर जमीन छोड़ कऽ, घर दुआरि छोड़ कऽ आ बाजार में डेरा डंटा लऽ कऽ रहैया। अरे बौआ, नहीं कहबी तो ओकर छोटका बेटा पुतहु नहीं कहतै कि हमरा गांव समाज के लोग कोई नहीं कहलक हँ? आँय? आ बाप मरल है, मुख अग्नि के देते? छोटके बेटा पुतहु न देते। अरे मंगल भवन मंगलहारी, ए डार्लिंग, अरे मंगल भवन मंगलहारी, आ my बाप के झाड़ू मारबे बहू के देबै साड़ी, my बाप के झाड़ू मारबे बहू के देबै साड़ी। के लो के डार्लिंग, माय। साड़ी लेके आए हैं। अयो ई वाला साड़ी यौ, गई दैया के दैया, कते नीक साड़ी है यौ, हमरा तऽ इएह साड़ी पसंद छलै ओहि दिना यौ। अरे डार्लिंग, तुम्हारे फेवरेट कलर है कि नहीं है? हाँ? इसीलिए हम खरीद लिए हैं अपना पसंद से ये साड़ी। ई क्योंकि तऽ हमर तुमको फेवरेट कलर हेबे करे। आ ओहि दिना हम गछली ने, मन में तोरा इएह साड़ी पसंद छलै, अहाँके केना पता चलतै जे हमरा ई बड़ा पसंद है साड़ी? अरे बहू को पसंद पड़ेगा ऐसा नहीं खरीद के देगा, ये हो नहीं सकता है। से तऽ सहिए बात अहाँ कहै छियै, हम जे जे कहै छी से अहाँ करै छियै। हम अहाँके कहलियै हमरा गाँवमे नहि नीक लगैए, हमरा बाजारमे एगो रूम लऽ कऽ राखू ने, तऽ अहाँ हमरा बाजारमे रखै छी। कते कते ओहि दिन हमरा रेड कलरके चूड़ी पसन्द पड़लै तऽ हमरा रेड कलरके चूड़ी खरीद के ला देलियै। हाय हमर पतिदेव जी कते सुन्दर छथिन। अरे तुम्हारे खातिर अपन बाप का हम छोड़ दिए हैं, अब इससे ज्यादा हम क्या कर सकते हैं तुमको? ताहि दुआरे तऽ हम अहाँ से एते प्रेम करै छी। आई हम बोले खाना क्या सब बनाए हो? अरे अहाँ जे खाना कहबै ने बना देबै, से खाना बना देबै। हाँ। देखिए सादा सादी हमको खाना अच्छा नहीं लगता रहता है खाने। क्या खाइएगा पतिदेव जी? आज मन है कि चिकन चिली खाने का। हाँ हाँ बउआ, तू चिकन चिल्ली खो, आ बाप एतऽ नून रोटी खाइ बेतरे मरि गेलो। देखो गांव से दीपक भैया आया है, घोकता नो घोकता नो भैंसुर लगेगा तुमको। जाओ की कुर्सी लाओ। चुनालाल, हाँ, खूब भाई। बढ़िया छै रे, बाप रे बाप, खूब बढ़िया डेरा डंडा लऽ कऽ रहै बैसिए ना छै। भाईजी, भाईजी बैसिए ना, बैसिए ना भाईजी। अरे की बैसियो जे छै, खूब बढ़िया डेरा डंडा लेने छै नै। बात ऐसा है भाईजी कि देखिए हमको जिस हिसाब से नौकरी मिला है उस हिसाब से रहन सहन भी होना चाहिए ना। नहीं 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 नहीं, से तऽ ठीक छौ जे छै से बड़ चिकन चुनमुन एकदम जे छै से हाँ हाँ जगह पर रहै छै। इसीलिए बाजार में लिए हैं कोठा वाला घर, टाइल्स मार्बल सब सबटा लगा हुआ है। और नौकरी ऐसा मिला है ना भाईजी कि दिन में 3-4 बार बड़ा बड़ा आदमी सब आता रहता है जाता रहता है, यहाँ पे बैठ के खाना भी खाता रहता है। से तो आब तू खूब नमहर भ गेलै आदमी, खूब नमहर आदमी भ गेलै हन, ओहिमे हाँ, कोनो कमी भाईजी, नहि छौ। कैसे कैसे आना पड़ा भाईजी? लेकिन कहलिए बौआ, लोग कतबो हेलीकॉप्टर पर घूमतै लेकिन अबऽ पड़ै छै जमीने पर। ते एते बड़का आदमी नहि बनि जाय कि अपन जर जमीन अपन घर परिवार सबके छोड़ि दी। रे बुड़बक, जहियासँ तोरा नौकरी लगलो तहियासँ तू गाँवे गेनाइ छोड़ि देले हैं, ई शहरी दुनिया चकाचौंध में तू लीन छै, बुझलही? पानी पीजिएगा? ना ना ना, पानि पिय, हमसब गाँव घर के पानि पियै छी, नहि बुझलक? तोरा जकाँ हमसब बिसलेरी पानि नहि पियै छी, पिय तू सब। कहलियौ कि एको बेर फोनो फान कऽ कऽ जे छै से घर पर पता करै छी कि नहि? अरे देखिए वहाँ पे तो भैया भाभी हेबे हैं, बाबू का तो देख रेख करबे करते हैं, हमको क्या जरूरी तो है उन तोहर सबसे? बाबू एके गो बेटा के थोड़े जन्मेलकै, तोहर भैया भाभी तो अपन कर्तव्य अपन फर्ज ने पूरा कऽ रहले हन रे, आ तूहू तेनाहिते जेनाहिते तोहर भैया भाभी जे छै से अपन फर्ज पूरा करै छै गाँव में रहि कऽ, तेनाहिते तऽ तूहू फर्ज पूरा करतीही ने। हैं? हिनका कहे के मतलब की छै? आँय, घर द्वार छोड़ के नौकरी चाकरी छोड़ के हमर घर चल जाओ गाँव में, आँय बुढ़वा के टांग दबावे ला, ओइसे पेट भरे वाला है, कोई एक साँझ खाऊ ना देते हमरा सबके, आँय बोले जाबे छथिन। तऽ ले ने कनिया, कहै नहि छै जेहा सोचै छल सेहा भेलो। हैं, तोरा सबके सोच छल हन बुढ़वा मरे बुढ़वा मरे, हुआ बुढ़वा मरि गेल ने, आब खुश रह दुनू प्राणी। क्या बोले भाईजी, बाबू मर गया? बुढ़वा मरि गेलै? अहुँचिया काटि कऽ बुढ़वा मरि गेलै। बुढ़वाके शौक लागले रहि गेलै कि दुनू बेटा पुतोहु लगमे रहिते, मोनक बात बतियैते, एगो दबाइयो बारेमे पूछते, एक साँझ खाइयो लए पूछते। बुढ़वा काहि काटि कऽ मरि गेलै, काहि काटि कऽ। हैं, बुढ़वा की नहि केलकै तोरा नौकरी दियाबऽ खातिर? अपन खेत पथार सब किछु बेच लेलकै कि हमरा बेटाके नौकरी चाकरी भऽ जायत, हमर बेटा बड़ा पद पर जायत, कमायत खटायत तऽ बुढ़ापामे सुख मिलत। लेकिन ओकर उल्टा भऽ गेलै। जब तक नौकरी नहि लागल छलो तब तक गाँवमे छली हन, आ नौकरी लागिते मात्र बापके छोड़ि कऽ तू तुरंत बहु लऽ कऽ जे छै से बाजारमे डेरा लऽ लेलही। हैं? अरे भाईजी एक बेर आइ तक फोनो कऽ कऽ ने बाप के पूछलही कि बाबू हो केहन छौ आ तोहर बड़का भैया भौजाई उ तऽ अब साफे कसाई छै लग में रहते हुए भी बुढ़बा के एक बेर ने पूछै छलै हन। भाई जी बात ऐसा है कि देखिए नौकरी हिसाब से हम चलते हैं ना। हमरा तू ज्यादा नहीं समझा, तोहर बाबू मरल हमरा बथान पर में पड़ल छौ। आपके बथान पे? हमरा बथान पर पड़ल छौ, ओकर केना क्रियाक्रम हेतै, केना संस्कार हेतै ताहि के बारे में सोची कि अंतिम संस्कार कऽ कऽ ओकरा जे छै से नहि तऽ मरला के बादो गिंजन नहि करही लाश के, जिंदा में तऽ करबे केलही तू सब जे केलही से, आ कम से कम मरला के बादो जे छै से अंतिम संस्कार कऽ के बुढ़वा के आत्मा के मुक्ति मिले। एक मिनट भाईजी कन विचार कर लेते हैं। कथी विचार करे छी, कथी बहुत विचार? विचार है। नौकरी चाकरी छोड़ कहाँ से जेबी बुढ़वा के जरा में डाह संसार पर गेला है, भले बुढ़वा मर गेले जान पर से त बोझ हटल। अरे देखिए मेरा पापा है, मेरा जन्मदाता है। जन्मदाता है, जन्मदाता है कादर कथी करबो तोहर बाप रे बल बबना नहीं त कोन खुटा बोझ खसवा लेता ना, पढ़ाई ला लिखेला से नौकरी चाकरी हो जाए है। हां ओइ दलदल वाला घर में रहे चले माटी झिटी वाला में, धन हमरे सन मौगी चलाक छलो जाय घर में लाकर रखने चा रहै छै। आं बाप पढ़ा लिखा को पढ़े ला लिखला से नौकरी चाकरी होय छै। आं धन पैसा कमी छलो त हमरे बाप छलवा से 1,18,000 रुपया देलको आ तब जाकर तोरा नौकरी भेलो। आं आ ये भी कहै छौ जलम डाटा है त हम कथी करियो? आं कथी करबी जाके होता? आं की करबी? गांव घर के लोग सब पूछता त कथी करबी? आं कोन जवाब देबी तू? आं हम त कहै छियौ कुछ पैसा कौड़ी दे दियौ। आं आ उ अपन गौवा समाज काम क्रिया कऽ देतै बुढ़बा के, अपन बात खत्म हो जेतै। जाके बुढ़बा कोन जरूरी है, नौकरी चाकरी नहीं छूट जेतै। आं बता देतै पुते तो कथी कहतै, बाप मरि गेला तै में गेलियै कहतै कोनो काम नहीं, कभी हमरा नौकरी चाकरी वाला बात है हम केना जाउ, ओकरा छुट्टी नहीं दैया, जाके कहि दियौ। हाँ ठीक छै, बात कोनो ने कोनो बहाना लगा बात देतै। करते हैं। अब फिर है नहीं करते हैं बात। कहे भाईजी बात ऐसा है कि हम तो अभी जाओ नहीं सकते हैं क्योंकि नौकरी वाला सवाल है ना। अगर ऐसा बात रहते तो हमको 2 दिन 3 दिन पहले कहते तो हम अप्लीकेशन ऑफिस में लिख के दे देते और तब छुट्टी लेके जाते। ऐसे करिए ना भाईजी, कुछ पैसा हम दे देते हैं आप लोगों को, आ समाज सब मिल के दाह संस्कार बुढ़वा के कर दीजिएगा, आ जे क्रियाक्रम में खर्चा लगेगा वो खर्चा बड़का भाईजी तो हेबे है करेगा अपना। पैसा के जन्मल इंसान कहीं के नहीं तन, बाप ओतऽ मरल छै आ बहू साथे सार आधा घंटा से विचार कऽ रहल छै। बहुए तोरा जन्मे नहीं रहो रे जे बहू के पूछ कऽ जब बाप के अंतिम संस्कार करै ले हैं, आ 10,000 रुपया हमरा दै लए गेली हम जे बाप के सुसराध कऽ देबै। नालायक लड़का कहीं के नहीं तन। भाईजी कहे बस तोरा मोन हेतौ तऽ अइहन बाप के अंतिम बेर मुँह देख लिहे, आ नहीं हेतौ तऽ गौआ बड़का टा के छै, गाँव में चंदा चुटकी कऽ कऽ जे छै से सुसराध भऽ जेतै। बहुए नंग में रह तू, बहुए नंग में रह। भाईजी पैसा लेके जाइए ना, थोड़ा पैसा लेके जाइए ना, सुसराध में काम होगा। बहू के जे छै श्रृंगार पटार में काम हेतौ बौआ, नवका नवका साड़ी खरीद कऽ दिहन, बहू खुश रहतौ, बुझलही? सार कहीं कहीं गांव में बाबू मरा पड़ा है, अब हम क्या करूं, जाऊं देखने के लिए कि नहीं जाऊं, कि समझ में नहीं आता है, हम क्या करूं, क्या करूं, क्या करूं। ये मर्दबा किया कपार पीटे छै? आ कपार पिटला से की होय वाला छै? आ तोरा त गांव घर के लोग पता आइले छै, लोग कहल के हम सब सुई श्राद्ध क देबे, अपन क देते। आ अब ओकरा झोपड़पट्टी में जाकर रहे के है, ओकनी सबसे नाता बनाबे के है, दोस्ती करे के है। आ त अपना सब धनिक मनिक छै, अपना कैटेगरी के आदमी से दोस्ती करबे, अपना लेवल के आदमी से। आ बिन भास के माथा पीटे, चल चलू खाना पीना खा। केना चलि गेल दुनिया से। एके लोटा मारबे ना कपार दू फाक फट जेतै। खाय ले नहीं होई हो, आगू में खाना पड़ता है बाप। गै मौगी, अब तो हमर बाबू मरि गेलै तऽ हमरा गाना गायल जेतै। मर्दबा बाप मरलो हन, बहु ने मरलो से तू ओते कने से भूखे रहबे? आंय बहु मर तो जे हमर बनाए तो ये जाकर 4 दिन तो भूखे रहिए, लेकिन आखिर कुछ आंय गौमा घरवा सब इकट्ठा भइल तखन जाकर खेबी गा। की कहते गांव घर के लोग कि बात क्लास पढ़ल रहे आ भात खा रहली सब? आंय खाओ चुपचाप खाओ। बुढ़वा के मरही के छलै त काल्हि जाके मरतै ग। सोचलियै आइ पेठिया हटिया छै, जाब हटिया पर त 1 किलो मुर्गा लाबि खरीद के बना के खायब, आ से बुढ़वा मरि गेलै हन। गै मौगी, तोरा कोनो चाइक नहि छौ? हैं, जकर भाई के बाबू मरले तकरा चाइक नहि रहतै? तोरा एहन कसाई तऽ कोइ नहि, चाइक भने मरि गेली ने। हाँ ना, हाँ ना। हमरा केना गेल जाय, कौने कौने करै। खा लिया, पेट में अन्न रहत त कनेबो करत। मुंह में भात धक करे त सड़क जतौ। सड़क निमन से खुआ ना। जल्दी जल्दी करिए। हाँ, जल्दी जल्दी खेतै। बुझक लाश के पास कोई नहीं है, लाश के अकेले छोड़ के आलिए है। उ छोरा के कहलिए कि जाके छोटका छोटकी के कह दे, से छोरा सट गेले ओतऽ जाके ई बड़का बड़की गुबदी मार के बैसल है। गे my, गे my, रे छोरा, रे चकटवा रे, एको रति लाज लिहाज नहीं होई हो। आय बाप के लाश पड़ल हो, ऐसा पर थरिया भर भर के खाय छे। आय एको रति माया दरेग नहीं हो रे। हमरा बहु कट के खाइ ले ते हम खाइ छियै। बजर खसुआ टंकी वाला सरक बउए जलमैले हो, बउए न पोस पाल के एते लोग कर कर एते गो। अहाँ केहन छी? दूर जाओ निर्लज्ज जी नहीं तन। आय एको रति लाज विचार ले होय है ये? आय ससुर के लाश दूरा पर पड़ल है आ दुनू प्राणी केना गुबुर गुबुर खाय है। आय आन के आन देखे त करेज फटै है, भरि गांव के लोग दांती औरी कटै है। आय बुढ़वा के की उम्रे भेल छलै है? आय उ त खाय बेतरे सेवा पानी बेतरे बुढ़वा मरि गेलै, टिंगा बिदर फुलवरिया ई तऽ चलि चुपे गेलै। रहो, चुप रहो। खाओ नहीं तऽ की करू? आँय, उ तऽ मरबा के बुढ़वा मरबे कैले, ओकर साथे हमहूँ आर मरि जाओ। हमर घर वाला जे नहि खाइया तऽ ओकरा माथा चक्कर दे लगे है, आ हम जे नहि खायब तऽ दवाइ कोना खायब? हमरा एक पन्नी दवाइ या खाना खायब तब ने जाके दवाइ खायब। अगर नहि खायब दवाइ तऽ हम मरि जायब। आँय, ऊपर से देखो में चिकन चाकन छी, अंदर से हमरा 100 बीमारी या 100 बीमारी। त खाना जे खा के हम दवाई जे नहीं खाए त बुढ़ा के साथ तो हमहूँ मर जाएब। दूर जाओ। आँय जकरा लाजे लिहाज नहीं है तकरा की कहिए? लाश पड़ल है ससुर के आ थरिया भर भर के खाई है। हम सब आन छी से करेज फाटि रहल है, करेज फाटि रहल है। गेलै गेलै ये। हाँ, खाना तऽ खेलियै, आब की करबै? हमरा मुरी बाप के पाइ दे, मन से पाइ दे। देख देख, मारि दिया मारि दिया, आ गैस निकलि गेलै तऽ की भऽ गेलै? हैं? बहुत गैस हवा में उड़ि गेलै। जेहने कहली तेहने मुंह पर पाइ देल। बा कोन कुत्ता कहि के खाइ ला नहि पोस दे छ तू। बा हाँ हेलो मंजन काका, कहलियऽ जे गाँवमे एते बड़का घटना भऽ गेलै आ कोइ नहि एबहक तऽ फेर केना की हेतै? आँय, ई लाश एनाहिते पड़ल रहतै भरि दिन? जकर बाप मरलै तकरा कोनो धैने फिक्र नहि आ हम जे छै से एहिमे फँसल रहू? आँय, अबहक ने सब समाज सब अबहक ने तब ने कोनो बात हेतै हो। कखन कर हेतै अंतिम संस्कार? ठीक छै ठीक छै, राख अबहक। की भेलो बौआ रे? छोटका बेटा पुतहु के कलही आय पूछैत पूछैत गेल छलियै हन ओकरा डेरा पर मे। तऽ की कहलकौ? कहतै कथी, हमरा बुझाइया माय बाप ने ओकरा बहुए जनमेन छलै हन। बहु से गेलै विचार करै लए कि बाबू मरल पड़ल छै, जइए कि नहि जइए। पूछी आ बहु जे छै से सिखा देलकै जे नहि जाइके छै। तऽ एहिके मतलब नहि हेतै ओ दुनू? हमरा पाइ लऽ कऽ दै छलै हन कि ले पाइ आ जाकऽ दाह संस्कार तू सब कऽ दिहक, क्रियाक्रम तू सब गौआ मिल कऽ कऽ दिहक। बुझलही केहन बेटा पुतहु छै? बुझलही, साला भ्रष्ट भऽ गेलै एहन दुनिया। बेटा पुतहु रहतै हैं? जे लहास पड़ल है आ कोनो सुनवाई नहि आ ई लेलकै। कहाँ गेलै? ई कहाँ गेलै? बड़का बड़की कहाँ गेलै? इहो कहाँ देखै छै ओकरा? कहाँ छै ओ गे? रे बौआ रे, की कहियौ रे रे, ओकरा अंगना में जे गेलियौ दुनू मर्दाबा मौगी थारी भर के खाइ छलौ हँ। खाइ छलै? हँ। हाँ, हम जे कहलियै हे भगवान कि आई हे कनिया, ससुर के लाश पड़ल है दूरा पर आ कनि रहू ना, तऽ कहे हमरा नहि है कुब्बा दे में, हमरा अपने मन खराब आगे। रहैया। एतऽ जे छै से ओकरा परिवारमे एगो देहान्त भऽ गेलै, लाश पड़ल छै आ केना घोटाइ छलै ओकरा अन्न पानि? ऐं, केना थारीवला अन्न ओकरा घोटेलै? बुझक दुनू बेटा पुतहु बुझा गेलै, दुनूमे से कोइ नहि एतौ। लेकिन एगो तरकीब करै छियै। कथी? देखी जे छै से दुनू आब जे छै केना दौड़ल अबै छै। हँ दियादिनी, कहथुन केना केना फोन केलखिन? ये बुढ़वा जे मरि गेल छै तऽ अहाँके पते होत। आइ कहबे होत लोक सब तऽ कहलक केना की करबै? आँय, आ बुढ़वा के लाश पड़ल छै बथानी पर मे, ओ भाईजी नहि छथि, हुनके बथानी पर लाश पड़ल छै। आगे केना की करबै से कुछ कहबै ने? बुझक हमरा जे कहै छथिन से जेठी सब ने छथिन, ई सब जेना कहथिन तेना करबै। एना करू, अहाँ दुनू प्राणी आउ आ सब गोटे मिल कऽ बुढ़वा के जरा सरा देबै आ जे जेना विध व्यवहार होतै से करबै, अपन आगे देखबै। हम आबि जेबन मगर हिनकर दियर नहि एतन, हुनका हम काम पर भेज देलियै ये। आब काम काज देखतै कि इहे सब देखैत रहतै? अहीं दियादनी, से केना होतै? अहाँ चलि एबै, चुनल बौआ एबे नहि करतै तऽ केना होतै? अरे हम अबै छियै ने। आँय, जे जेना होतै तेना हो जेतै, अंतिम संस्कार कऽ देबै, जे 5 गो के खियाबे के होतै खिया पिया कनि चैन हो जाए। अच्छा ठीक छै, अहाँ आउ, जे जेना होतै से करबै। सर अपने के भेलियै? देखिए हम इंश्योरेंस कंपनी से है। पता चला है कि घंटीलाल जी का निधन हो चुका है। इन्होंने जो इंश्योरेंस करवा रखा था वही हम पैसा इनको देने के लिए आए हैं। इसका घर का परिवार का लोग है तो इसको बुला दीजिए। 42 लाख रुपया उनको मिलेगा। 42 लाख, 42 लाख रुपया? हाँ, 42 लाख। इनको परिवार के लोग को बुला दीजिए थोड़ा। हाय, कथी एकर परिवार के लोग के बोला देते? आय, दू दू गो बेटा पुतहु है, सब नाम के लेल है, काम के लेल एको गो नहीं है। आय, आई बुढ़वा के जे सेवा पानी करते रह त आई बुढ़वा जिंदा रहते रह। ई त खाइ बेतरे बुढ़वा के मार देलकै दुनू बेटा पुतहु। हयौ, ई बुढ़िया बात गड़बड़ा रहल है। ऐसा पहले की बात के पूरा बिगाड़ दे। चलू चलू। हम कनबै आब। आय? हम कनबै। अरे मर्दबा, कनबे नहीं करबै। अहाँ के अंदर जते प्रेम भाव है बाप के खातिर ना, सबटा आंसू के जरिए निकाल दियो, बाहर निकाल दियो। और हमहू तत ने कनबै, तत ने करबै कि कुछ कहे के नहीं। अरे, 42 लाख के खातिर तो हम कुछ भी कर सकै छी। 42 लाख में दोसर बियाह कर लेबै। देखक देखक, हमरा नहीं कने। आब तऽ कनैते ने। बाबूजी के। कते मौगी नाटक कर रहल है। बोले, ये कौन है? इहे ना बेटा पुतहु है बुढ़वा के। ओ, यही बेटा पुतोह है क्या? हाँ। देखिए, जो होना था वो हो गया, अब क्या कीजिएगा? इन्होंने जो 42 लाख का इंश्योरेंस करवा रखा था वही हम देने के लिए आए। दऽ दियौ सर। लैके तऽ नहि मन करैया, कियाकि हमर बाबूजी दुनिया से चलि गेलखिन तऽ पाइ लऽ कऽ की करबै? देखिए। लेकिन तैयो लै पड़तै, कियाकि भोज भात में तऽ खर्चा वर्चा छै ना। कम से कम भोज भात धूम धड़ाका से करबै। और वो ना हमर बाबूजी के आखिरी इच्छा छलैया कि बाबूजी जब मर जाए तो ई दुनिया से विदा करे से पहले, इनका चलाबे से पहले घी से नहवायल जाए। तो वह घी से नहे, 1 कुंटल घी खरीदबै। देखिए, कुछ पेपर वर्क करना पड़ेगा, तभी जाकर आप लोगों को पेमेंट मिलेगा। जे करे के से कह सर, लेकिन पाई दो दियो। एक मिनट, एक पाई मिनट। दो दियो। कितना लड़का था इनका? दू भाई। दो भाई है? नहीं सर, दो काहे? भाई छलखिन। हाँ, आब नहीं छै। एगो तऽ एक्सीडेंट में मारल गेलै ना। चूड़ा एक्सीडेंट भऽ गेलै? चूनालाल के एक्सीडेंट भऽ गेलै? दीपक बुआ तऽ मिल के एलै तऽ कहाँ कहलकै एक्सीडेंट भऽ गेलै? हमर चूड़ा एक्सीडेंट भऽ गेलै काके। ए चूड़ा। देखियौ सर। बौआ रे बौआ। दो भैयारी छलखिन, एक भैयारी तऽ मरिए गेलै, आब बचलै एक भैयारी, यानी कि हमर घर हम दुनू प्राणी। तऽ जे पैसा होतै से हमरे दुनू प्राणी के ठीक दऽ है, ठीक दिअ। है, करिए। लीजिए, साइन कीजिए तो यहाँ पे। हुनका साइन नहि कराबै छै, हम साइन करै छी, लाउ। लीजिए, कीजिए। लाउ, सारा पैसा हमरा सबके मिलतै ने तब? जी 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 कथी के कागज पर साइन करे छियै? आँय? हम ढेरा डंटा लऽ के बाजार में के रहे लगले, हमर हिस्सा उड़ गेलै। ये कौन है? सब कुछ छोड़ छाड़ के चल गेली। हे ना बुढ़वा के छोटकी पुतहु है। दियादनी, अरे अहाँ किया कष्ट करी? अहाँ किया एलहुँ हन? देखियौ ने, सर जी आयल छथिन। ओ हमरा अथी मिलतै ने इंदिरा आवास, तकरे फॉर्म भरै छियै। ओ इंदिरा निवास के फॉर्म भरै कहलहुँ, छियै? अहाँ किया एलियै? अरे, बुढ़वा मरले, हमरा सबके कान कान के हालत खराब हेबे। अहाँ अहाँ अपन मुकान किया खराब करब? अहाँ जाउ ने। अहे दियादनी, अहाँ तऽ हमरा फोन कऽ कऽ कहलियै जे आउ ने, बाबूजी मरि गेलै, काम क्रिया करे के है, तब ने हम अयलियै या। सारा कारोबार हम लऽ लेलियै, हम कऽ देबै। खाली अहाँके बड़का भोज दिन आबै के है आ मुँह देखा दे के आ चलि जाके है। ठीक है दियादनी, हम जाइ छी की। कनिया, कहलहुँ कि आइए चूनालाल के कहिया एक्सीडेंट भऽ गेलै? केतै गेतै? हमरा घर लगे कहाँ एक्सीडेंट भेलै या? हमर घर लग तो कते नीक नौकरी पर गेल है, काम काज करत, हमर घर लगे की एक्सीडेंट हो जेतै? मतलब चूनालाल के एक्सीडेंट नहि भेलै? हँ। नहि, कहला हमरा घर लगे एक्सीडेंट माय भेल। आँय? अहाँके के कहलक? अहाँके बड़की दियादनी तते ने झूठी ह, से नहि जाना ओहे कहलक। गे माय के माय, ई बुढ़िया सारा भंडा फोड़ देते, सबटा पैसा रुपया के बारे में कह देते कहूँ छोटकी के, तब की कहिया गे? हमरा घर लगे नहीं कुछ भेलै या काकी, किया कुछ होतै? भगवान होतै कहै छै घर नीक सन के रहे। आई के मतलब एकर बड़की दियादनी चाहे कि इंश्योरेंस वाला 42 लाख रुपया अकेले हफनिया लिए ना। हे कनिया, तोहर ससुर इंश्योरेंस करवैले छलो हमरे से पहले, 42 लाख रुपया देवे ला आयल ह। 42 लाख रुपया? हाँ। गे माय गे माय। तोहर बड़की दियादनी चाहे हो कि अकेले पैसा हफनिया लिए, ऐसा होई नहीं तो। कह देलकै, सबटा बात कह देलकै। हम तो पैसा में से फाटि लेते, फाटि लेते पैसा में से। गे माय की। अच्छा, तऽ ई बात है। सुआइत हम कहै छै हमर दियादनी एतऽ पर किया नहि टिके दै छै हमरा? सबटा पैसा चाहै छै हम हफनिया लिया, आ छोटकी मौगी के एको रत्ती नहि होइती। हम ईटा पैसा तऽ खाइ नहि देबै हम। अपना दियादनी के केहन हमर दियादनी हर शंखनी है जे अपने चाहे पूरा धोप मौका आई अपना पेटी में थकिया लेबे। हम तो बुढ़वा के छोड़ के नहीं जेबै, नहीं जेबै हम बुढ़वा के छोड़ के। कहलो सर सगरे साइन तऽ करवाइ लेलियै, हम जल्दी से पाइ रुपया दऽ दियौ ना। देखियौ लाश रखल रखल महक जेतै, क्रियो कर्म में ने पाइ रुपया लगतै, ताहि दुआरे कहै छी दऽ देखिए आप लोगों का फॉर्म हम भर चुके हैं, वेरिफिकेशन होगा, आप लोगों के अकाउंट में पैसा दिया जाएगा, ठीक है? वेरिफिकेशन? जी जी, ऑफिस में हम पेपर जमा करने के बाद आप लोगों को पैसा दिया जाएगा। बाबूजी खाली वाला का बड़ा की के पूरा चीज रुपया पैसा अदाइए देलखिन छोटा का छोटा की के अभी सारिए गेलखिन बाबूजी। बेटी छै बेटी, जाओ ना सर। कौन है? ओ हेलो, आप कौन है? हमी ना भेलियै बुढ़वा के छोटका बेटा पुतहु, हमी ना भेलियै। अरे इन्होंने बोला कि एक्सीडेंट में मारा गया उनका अति छोटा लड़का। ई लबरा लबरी कथी इनका कहतन सर जी, ई लबरा लबरी की कहतन? दियादनी हमहू कतौ से सुनबे केलौ, कोई हमरा कहबे केलौ। हां आ ये केहन हो गेलियै हमर घर ला जिंदा तब अहाँ कहियै मरि गेलै। हम छियै अहाँ ये पाई के खातिर छोटका देवर के मार देलियै। आय सोचै छै कि 42 लाख रुपया अकेले हफनिया लियै, आ ई छोटका छोटकी कतऽ हवा में चल गेलै। आय चुप्पे रहथिन, चुप्पे रहथिन, एक नंबर के दगली कुटनी छथिन। है कथी दगली कुटनी छै, कथी दगली कुटनी छै? यौ सर, ये है छोटकी पुतहु है बुढ़वा के, आ छोटका बेटा बाजार में रहै है। एहि के मतलब की एकर दुनू के हिस्सा कटि गेलै? आय देखिए जो भी है, हम जाते हैं बैंक पे, वेरिफिकेशन होगा, उसके बाद जो भी पैसा खाली कौड़ी सर, होगा आप लोगों को हमर बांट अकाउंट दिया जाएगा। नंबर जोड़ लिया ना। अरे एना केना अहाँके अकाउंट नंबर जोड़ लेतै? सब दिन रहलो बाजार में बुढ़वा के देखभाल के लिए हम, सेवा पानी के लिए हम, आ पैसा लेबै अहाँ? या लबरी मत बनू। आ हमहू आधा पैसा भेज छलियै बाबूजी के खाना खोराक के लागे। बाबूजी हमरा भेजला से नहि होइ है, ओकरा कऽ धऽ के खिबैला होइ है, कपड़ा तऽ धो के लोक दै है, करी तरवा में तेल लगा दे है, लेकिन अहाँ कहियो केलियै ई सब चीज? अहाँ हम पहिले केलियै। कऽ देलियै ना, अहाँ तरवा में तेल लगा देलियै। यहाँ कहली सर, कहलक कि बाबूजी के अंतिम इच्छा रहे जे हमर छोटका बेटा के छोटकी पुतहु के कान में सब रुपया जाए, आ ई सब इन्वास के देखिए सब अपने आप अकाउंट में लोगों का मंगवाए। आपस का मामला है, आपस में समझिए, ठीक है? हम जा रहे हैं ऑफिस में, अपना जो भी कागज पत्र हम ले गए हैं जमा कर रहे हैं, ठीक है? सर, जाते कैसे हैं, कैसे आप लोग लाख समझिए। रुपया होते ना दुनू कोई के कथी कहलियै, कथी कहलियै? बाबू के अंतिम इच्छा रहे कि अहीं के अकाउंट में पैसा जेतै ना? हाँ। कहियो ढंग से बाबू से बाजल नहीं, आ कहे ने बाबू के अंतिम इच्छा ही बुझि लेलकै। अच्छा त ई सब बुझै छथिन कि 42 लाख रुपया ल के आ छोहर मोहर करी, त हमरा यकीन नहीं है। हमहू जा छियै पूरा घर द्वार में ताला मार दे, पूरा जमीन जथा पर कब्जा क लेबै। हमरा कोनो स्या नहीं है, हम बेगर स्या वाली छी। हमहू अपना स्या के फोन क के बोला लै छियै आ तब देखब की होइ छै एतऽ परी, तब देखैत रही। अरे जाने जे कि तऽ डोर कथी के आये? कहलहुँ एतऽ तऽ दोसरे बात भऽ गेलै। अहाँके बाबूजी के एश्योरेंस करने छलै तऽ 42 लाख रुपया मिल रहल छै। हाँ, एलियै तऽ सबटा बात हम जानलियै। बड़की दीदी साइन करै छलै कागज पर, सब 42 लाख रुपया बड़की दीदी के हो जेतै। अहीं अयली तब ने हम जानलियै। आ हमरा की कहियै, अहाँ जाउ ने, सबटा काम काज हमही कऽ लेबै। कते चलाक है बड़की दीदी, आँय अहें कहियौ तऽ। आँय ठीक है, जल्दी से यहाँ जेना होइए तेना आउ, जल्दी से आउ। हाँ, हमे तऽ घर द्वार बंद कऽ के कब्जा कऽ के तब पर बैठल छी। हाँ, जल्दी से यहाँ आउ। कहलियो कनिया, कथी कहलको चुनालाल? कहलखिन कि आ रहल छियै। कथी कहतै, छोड़ि देतै एकनी सबके, बेईमानी करे देबै सबटा रुपैआ एक नंबर के बेईमान बेईमानी सब ह। उ त चाहै है कि तू बाजार में रह आ उ जते 42 लाख रुपया बुढ़वा इंश्योरेंस करे सबटा हपनिया ले। एना केना होय देबै, केना हफनियाबे देबै? दू गो बेटा छै तऽ दुनू ने आधा आधा लेतै, आ नहि लेतै आधा आधा तऽ पूरा जमीन जथा में से एक कनमा ने बाँट के देबै अपना। माना जेतै आधा भी है। हम एते दिन खियलियै बुढ़वा के आ सेवा के लिए, कै दिन केलकै हमर भाय, छोटका भाय है, कै दिन एलै भेंट करै लए? बड़ा जब बोले छथिन तऽ ये गाँवे में रहै छलखिन, कहाँ बुढ़वा के एक घोट पानियो दै छलै, एक घोट चायो दै छलखिन। बुढ़वा तऽ दोसरे के दूरा पर नहि मने भाव नहि देलकै, इहे कहाँ देलकै, इहे कहाँ देलकै? घुमै वाला छलै, घुमै फिरै ला गेलै तऽ बैसलै, मरि गेलै तऽ ओकर के भागी? तऽ मरि गेलै, तऽ मरि गेलै, मरि गेलै तऽ पैसा में से आधा लए लेबै झूठा ने। ललबा, हमर बात सुन, तू हो त छली है पासे में बुढ़वा के, आ बुढ़वा के कहियो अरे तोरी में ये तो हमको कन्या बोला बाबू का इंश्योरेंस वाला पैसा मिल रहा है तब ना पता चला, नहीं तो मेरा भाई भौजाई सबका पैसा खा जाता। अरे बाबू यहाँ पे है, यहाँ पे है बाबू। हाय हाय, अहाँ जब फोन पर लागल छै बाबू के लाश अकेले छै, एतऽ बैसतियै ने यहाँ। हाय, एतऽ बैसतियै। गे माय, गे बाबू हो, माय। बाबू। बड़ा चिंता हो लगल हो, बाबू के, हो, कहिया से? दादा। आँय? कहिया से बाबू के चिंता? अरे चिंता काहे नहीं होगा? हाय, ये मेरा जन्मदाता है तो इस पे हम चिंता नहीं करेंगे तो तुम पे चिंता करेंगे। ओ। तुम तो चाहते हो भने बुढ़वा मर गया ताकि इंश्योरेंस वाला 42 लाख रुपया हफनिया लिया हम। इंश्योरेंस वाला पाई? क्या समझते हो, ओ। सारा रुपया तुम हफनियाओगे, हम कहाँ छप्पर पर चले जाएंगे। हाँ? एकर मतलब एकर बहुत सारा बात फोन कऽ के कहि देलकै। हाँ, सारा बात कहि देलकै। ई आंसू जे बहा रहल छै बुढ़वा ला नहि, उ इंश्योरेंस वाला पाइ ला, हम सब बुझै छियै। है, चुप नहीं तो जा। एते दिन कुत्तो नहि पुछलकै बुढ़वा के। अरे हम आइ गेलै बाबू हो बाबू, कथी होय? कथी है, ये मेरा बाप है, इसीलिए हम बाबू बाबू कहते हैं। हाँ। आइ बाप के अहाँ बहुत बड़का पाप छियै। है है भौजैया, बेसी लबर लबर मत बोलिए, समझे कि ना समझे? हाँ, क्या समझते हैं बाबू का इंश्योरेंस वाला 42 लाख रुपया सबटा हफनिया लेंगे। तो किया ना हफनिया? उसमें से आधा दिए हमको भी चाहिए। नहीं देबै, एक रुपया नहीं देबै तऽ आधा दी के बात करै छी। अरे क्यों, कौन नहीं देगा? हम उसको सब नहीं तो देबै। चैन से कर देंगे हम। मार के वाला बैसरवा हमरा मारलक ए, बैसरवा मार के जरा ना हमरा गटा तोड़ देलक मार के। क्या हुआ रे? मुंगरी ले ले के हमरा मारलक, हाथ पर हमर हाथ टूट गए। भाई जी तुमको मुंगरी लके मांग रहा है गटा पे, पूछिए तो भाई कितना बड़का गलती किया तुम्हारा सिया ने। हाँ, भैंसुर होके मारा है। कच्ची जान मारा देंगे। घर किया कब्जा करता था, ताला किया मारता था हमको घर में। हाँ, मारने वाला कौन होता है? है ताला मारेगा कैसे तुम्हारा मारेगा? बहुआ बोल रहा है कि 42 लाख रुपया अब सबका हम ही लेंगे, उसमें से हिस्सा चाहिए ना कच्ची हमको। का हिस्सा लीजिएगा, कच्ची के खर्चा किया पैसा है। हम ही है, लेबै। कितना खर्चा किया है? बुढ़बा के जते पैसा खर्चा भेलै से सबटा हम सब करू, आ हिस्सा लेने में दौड़ के चलि बाजार से। अरे लिस्ट बनाइए, अच्छा। कितना खर्चा किया है लिस्ट बनाइए, हम उसमें से कटवा देंगे रुपया। हाँ, ओ, लिस्ट बनाइए। ओतऽ कटबा कटबी नहि होइ है, जे बुढ़बा के देखभाल केलकै वएह पैसा लेतै। हाय, ऐसे नहीं होने देंगे। ऐसे ऐसे कैसे होगा? कपार- आपको छोड़ देंगे, नहा बिछा देंगे, नहा। नहा बिछवा। तो क्या बुझ रहा है यार? देखो, तू तकलीफ है। ये बच्चा नंबर कर देंगे, मर चुरा दे क्या कर देंगे तुमको। अच्छी नहीं तो डोला डंडा लेके हम चलि गेली, तू कथी बुझली कि सब कुछ छोड़ि देलकै? रहतै नहि, रहतै नहि। किया लड़ाई झगड़ा करै छै तू? किया मारै छियै? छोड़ दिया ने, तोरा दे दियो, ले हम नहि ले। लाश कहाँ गई बाबू? अरे बा- बाबू बाबू अरे बा बाबू के लाश आते चले, कतऽ चलि गेलै? ओ, के मर गेलै बाबू? के मर गेलै हमर बाबू? आय, ओतऽ तऽ मरल पड़ल छलै, आ कतऽ चलि गेलै लाश उठि के? बाबू बाबू अरे बुढ़वा कतऽ नहि है, बुढ़वा तऽ मरल पड़ल छलै हँ, तऽ लाश उठि के कतऽ जा सकै है? लाशे गायब छै ओतऽ से। हे भगवान, कुछो समझ में नहीं आबै है। हमरा सबके माय हो छलै आ लाश उठि के गायब भऽ गेलै। आखिर लाश गेलै तऽ गेलै कहाँ? अरे बुढ़वा जेतै कतऽ? बुढ़वा हैया छै, आँखि खोलि कऽ तू सब देख लही, बुढ़वा हैया छै। हैया यै गेलै बुढ़वा। अरे बा हबे जी। आबऽ काका, आबऽ, बैसो बैसो। देखल हक बड़ बेटा पुतोह ला मरैत रहै छल, हाय रे हमर बेटा, हाय रे पुतोह। देखल हक हैया श्रवण कुमार सब छ, कहाँ गेल एगो हौए हौए बहू के कोचा से निकल हैया। देखक श्रवण भाईजी कुमार। बाबू तऽ मरल छलै, हाँ। फेर जिंदा केना भऽ गेलै? आहा हा हा, अरे बाबू तऽ उएह दिन तोरा सब ला मरि गेलो। जाहि दिन जे छै से तोरा बियाह कऽ देलकौ, ऐं, जाहि दिन बियाह कऽ देलकौ उएह दिन बाबू मरि गेलौ आ बहु जिंदा भऽ गेलौ दुनू के खातिर दुनू। बौआ, एकरा पढ़ा लिखा कऽ नौकरी लगेलहुँ, ऐं? कोन कोन जतन नहि केलहुँ एकरा लेल, ऐं? आ एक रति हमरा आँखि मुने के नाटक की केलहुँ, ऐं? ई केवल रुपैआ के चिन्ह लागल, रुपैआ के। आँखि के नाटक। हाँ, कक्का कहै छलै हमरा लग में, जखन भी कक्का हमरा दरवाजा पर बैसे तऽ कहै कि एते अहाँ सब दुख देलियै, खाय पियै लए नहि दै छलियै, इहो सरवा छोड़ि छाड़ि कऽ बाजार में चलि गेलै, डेरा लऽ लेलकै। अहूँ दुनू प्राणी गुबदी मारि देलियै बुढ़वा के, नहि घर अंगना में सुतऽ दै छलियै, नहि खाय पियै लए दै छलियै, तैयो जाकऽ बुढ़वा के माया देख लियौ। बुढ़वा हरदम कहै हाय रे बेटा, हाय रे पुतोह। कहिए हो कक्का भगवान के नाम ले ने, तऽ कहै नहि हमर पता नहि बेटा खेलकै कि नहि रे बौआ, पुतोह खेलकै कि नहि खेलकै। हाँ बौआ। तब जाकऽ हम कक्का के कहलियै कि एते बेटा पुतोह के माया तोरा सतबै छौ तऽ तू एक दिन खातिर आँखि बंद कऽ कऽ देखहक आ तब पता लगतऽ कि केकरा आँखि से लोर खसै छै। आइ देख लह केकरो आँखि से लोर खसलऽ? ककरो नहि। तोरा लए कोई कोनै छल हन? नहीं, कोई नहीं करे। कथी ला मारि करै छलै सब? रुपैया ला। रुपैया ले। जे बुढ़वा छै अपना नाम से इंश्योरेंस करेने से तकर जब आ जबकि कोई इंश्योरेंस नहीं छलै, कोई 42 लाख नहीं छलै, ओहि आदमी के हम ही भेजने छलिए हन कि देखी तू 42 लाख वाला बात कहबीही आ देखिए ने एकर सबके अंदर के शैतान केना जगतै से। हैं, आ ई सरवा की कहलकै, की कहलकै, एकरा ओतऽ गेलहुँ बजबै लए, रे बाबू मरि गेलै, तऽ कहलकै बहुत सँ जे छै से हम विचारि कऽ बहुत सँ हम पूछि कऽ जायब। हैं, आ 42 लाख के बात सुनलकै तऽ सरवा भागल एलै, इहो एलै, साथमे बहुओ छै। हैं, सब किछु खतम भऽ गेलै। घर पर आबि कऽ बौआ रे। हैं, टाइल्स वाला घर में रहै छलै, आब कथी लए लेही गाँव में रहू। चिड़िया कहने रहियो कि चिड़िया कतबो भी आसमान में उड़ि जाए लेकिन बाद में घोंसले में साँझ में अबै छै। हेलीकॉप्टर कतबो आसमान में उड़ि जाए लेकिन जमीन पर ओकरा उतरैये पड़ै छै। बौआ, आइ हम बुझि गेली हो जे ई लोक कहै छै ने ई बेटा अछि, ई पुतहु अछि, ई नाती अछि, ई पोता अछि, सब माया छै। सब माया छै। सब माया छै। सब रुपैआ के खेल छै, जे रुपैआ कोई केकरो नहि छै कक्का, बुझि लेलक ने, कोई केकरो नहि छै, सब पाइ रुपैआ के छौ, ई सब धन वित्त के मोह माया में छौ। उहो तोरा जे छै से घर घरारी छौ, 5 कट्ठा खेत छौ, तऽ उहो बेटा पुतोह तोरा जे छै से टोकबो केलकै नहि तऽ उहो नहि टोकतौ। नहि टोकत, नहि टोकत। बौआ, आब एहिठाम नहि हमरा एहि मोह मायासँ बढ़िआँ तऽ जे भगवानसँ यदि मोह माया लगायब ने तऽ बैतरनी पार करा देत। आ एकरा सबसँ मोह माया कऽ कऽ किछु नहि हेतौ। नहि नहि। आ आब तऽ आओर तोरा जान के खतरा छौ, कियाकि ई तऽ 42 लाख के चाहत में आबि कऽ उहो बेटा पुतोहु एलो, और आब जे बुझतै जे बुढ़वा के उ 42 लाख नहि मिलतै तऽ ओनाहितो गला चापि कऽ तोरा मारि देत। मारि देत। नहि भाईजी। हट, ठीक। ताहि लऽ कऽ कतौ बौआ काशी प्रयाग चलि जायब, मथुरा चलि जायब, ओहि राम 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 राम। एहन कहीं बेटा पुतोहु रहबाक चाही? आँय, एगो जे छै से बेटा पुतोहु छाँटि देलकै, दोसर जे छै से दोसरो छाँटि देलकै। रे रे, तू सब नहि देखबी तऽ तोरा बाप के के देखतौ रे? आँय? भाईजी, भाईजी, बहुत बड़का गलती हम गलती भऽ गेलै हन, बहुत गलती बड़का भऽ गेलै रे सरवा रे। रे पूरा पूरा उमर भरि कमा खटा कऽ तोरा सब लए जे देखलकै जे एगो बेटा हमर नहि नौकरी भेल तऽ दोसर के पढ़ा लिखा कऽ नौकरी चाकरी धरेलको, आ नौकरी लागिते बहु लऽ कऽ तू बाहर अथी डेरा लऽ कऽ रहऽ लगलही शहरमे आ बिसरि गेलही बाप खेबो करैया कि नहि। आ ई सरवा जे छै ई बहु लऽ कऽ जे छै से रहै छलनि, एको दुहारि पर नहि सुतऽ दै छलनि, हमरा बथान पर बुढ़बा सुतलै, जेकर घर घरारी जेकर दुआरी से दोसर बथान पर सुतै एहि हवा के झोंका में। बहु के बात पर करऽ लगल ना, नहि तऽ हमरा कोन काम छलै ना करे के। एहिमे ककरो गलती नहि छै, एहिमे सरासरी हमर सबके गलती छै। एकदम सरासर गलती छौ। एहि कनिया सबके की छै, ई तऽ जे छै से दोसर गाम के छै, पर गाम से पर गाम से एलै हन, लेकिन तोरा सबके रहबाक चाही कि आइ माय मरि गेल, बाबू केना कऽ पोसलक चालक, आ कम से कम ई देखी बगल के लोक हैया काकी तोरा ओतऽ धरनिया खसेने छौ, हम धरनिया खसेने, आ दुनू पुतोह दुनू दिस हैं? बौआ थारी भरि भरि कऽ खाइ छलै। ए बौआ, हमरा अवस्था में इहो जेतै तऽ एकरो बाल बच्चा एना जा करतै। जेहने करतै तेहने पेतै, जैसी करनी वैसे भरनी। कलयुग में की छै, जे तू करबी जैसे करनी तैसे भरनी। तोरो बाल बच्चा इएह सीखतू आ तोरो सबके बुढ़ापा में एनाहिते करतौ। हम सब कहियो अपना माय बाप के नहीं निकालिए। चल काका, एकरा सबके कहि कऽ किछु नहि हेतौ। कतौ हमरा नहि सबके जेतै। माफ बाबू, कऽ आब देथिन। कतऽ जेबक बाबू? माफ कऽ देथिन बाबूजी, हमरा सबसे गलती हो गेलै। फेर हमरा मोह माया में नहीं लपटा, नहि बाबूजी, मोह माया में नहीं लपटा। हम सबटा देख लेलिया, सब देख लेलिया। जे गलती भेलै से भेलै बाबू, अब क्षमा कऽ दे, अब एहन गलती नहि हेतौ। एहि दिन के बाद एहन गलती नहि करबनि बाबूजी, जे भेलै से भेलै। आब अहाँ सब जे छै से उएह अथी पर रहत कि आब अहाँ सब कहियो कि जे छै से खाना पीना कोनो चीज में बुढ़वा के दिक्कत नहि हुअ देबै तब रहतै, नहि तऽ हम जे छै से अपना जेब से पाइ दऽ कऽ बुढ़वा के काशी प्रयाग वृंदावन छोड़ि दै छी। हम सब किछु हम मेंटेन कहली करबै। बौआ, सही बात। हम बाबू के सब आ किछु ओहो मेंटेन से नहि करबै। हेतै तऽ अनाथालय छै, ओतऽ बहुते वृद्धाश्रम सब छै, ततऽ छोड़ि देबै। नहि, नहि, बाबूजी ओतऽ के किया हम छोड़ि अपने संगे बाजारे में रखबै। जेकरा दू दू गो बेटा बाजार में रहबै अहाँ, ज्यादा कमासुत भऽ गेलै हन अहाँके घर वाला। बाजार अपन में रहै की छी डाबर हम छोड़ि कऽ आ बाजार में आ रहता। बाजार में जाउ जे बाप दादा के अजल सब एहिठाम मरल, एहिठाम जरल, तकरा चढ़ि कऽ कहै अच्छा छै। काका, नहीं चिंता करो, आब एकरा सबके ठेस लगले, आब सुधरले। रहबी ने गाँव में रहो? हाँ, गाँव में रहबै। अपन घर घरारी अपन गाँव में रह, बुझली? अब आ कमा खटा के एते घर द्वार बनाबऽ पड़त। आ कतबो तीर्थ स्थान घूमि लेबै, कतबो भगवान के पूजा करबै, कतबो जल ढारि लेबै भगवान के, लेकिन अगर बाप माय के पूजा नहीं केले तऽ बौआ ओ तोहर पूजा सफल नहीं हेतौ, बुझली? ताहि दुआरे बाप माय के जे छै से बहुत जरूरी छै, इएह देवी देवता भेलखुन, बुझलियै? और अहूँ सबके जेनाहिते अपन माय बाप यऽ नैहरा में, तेनाहिते सासुर में सासु ससुर भी माये बाप के तरह होइ छै। ताहि दुआरे अहाँ सब जे छै से हिनका सेवा पानी करू, तब जाकऽ अहूँ सबके जे छै से हिनकर आशीर्वादसँ घर आगे दनदनाइत रहत। भाईजी, बहुत बहुत धन्यवाद जे आइ जाके हमरा दुनू भाई के आँखि चल खोलि देलहुँ। चल, हिनका सबके कहिन कि आगे जे तू गलती केलिहन से ओहन गलती और कोनो परिवार में नहि होय। देख लेलिए दर्शक बंधु, अपने सब देख लेलिए केहन गलती हम दुनू भाई करै छलिए, आँय? लेकिन एहन गलती नहि करबाक चाही। अहूँ सबके कहै छी, एहन गलती नहि करब जेहन गलती हमसब करै छलहुँ। अरे माता पिताके सेवा करू, ओकरा कोनो तरहके दुख तकलीफ नहि दियौ। जाहि तरहके हमसब काज करै छलहुँ ओहि तरहके काज अहाँ सब कखनो नहि करब। माता पिताके हर हमेशा सेवा करब, सेवा करब, दुख नहि देब।